ई वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पज के लागि बनायल गेल छै, त अपने सब देख के अनि थाने बर्दाश्त फाजिल हो गेल। जो धरा गेलै ई पुष्पा भाव है ने, झूठे के जतऽ नहि ततऽ छेड़ते रहे। कथी कहते रहे, हम झुकबो नहीं साला। वो हमर दोस्त से नहीं रहती ने तऽ आरी मारी कऽ देती। धो पीत खाली लड़ा देने हो हमरा। धत, आब जाय पड़तै लग। हेलो, हाँ, अरे रे पुष्पा, कथी कर छी रे खरे खरे? की कहियो रे, चंदन के लकड़ी बकते बकते लागि गेल छलो, तब कनिका हल्का होला चलि एलियो या। ए, चंदन के लकड़ी सोजन के तो लकड़ी उठते हइये नहीं। चंदन कम से कम बैठ के तो हल्का भ जो। भने पैंट में चुजाए, लेकिन चुकबो नहीं साला। तू ठाड़ा भ के छेड़ आ चाहे सुति के छेड़, चाहे उठ के छेड़, आब हम की कहियो। दो, हमरा अपने बर्दाश्त से फाजिल भ गेलो, हमरा अपने जाय दे। अरे बाप रे! लो पुष्पा, पानी आनि देली, धोलू। अपना सबके काम धंधा रुकि गेलै कते तऽ। आई रे, तुरते खान लगी पानी आना में ए, गोबर सूख के गोइठा भ गेलै। हमरा आके यहाँ धो देता। धो, हम नहि धोएब सोएब, अपने धो लू, पानी अनने छी। हे हे, हाथ टेढ़े से हाथ पुगबे नहीं करे, धो देना। धो, जे नहि कराउ। जे नहि कराउ। थक यार, कोन कोन लफड़ा में पुष्पा है कि धुसबा है। जल्दी धो रे, त्यो मोगे। निमन से दो, निमन से, हाँ। भागल। पैंट उठा, पैंट झुकबे नहीं। राइट। पुष्पा समझ के फ्लावर समझी की फायर छी, फायर, झुकबे नहीं सार। धो, फायर छी कि कथी छी, उ बाद में पता चलते। पहिने चल ना, उ टकला और नाना के लकड़ी घेर लेता है। हैं? हाँ। चल। तो ये नंगरा के टाइम में देते नहीं। टकला भाव, उ पुष्पा पूरा सिमर के लकड़ी पास कऽ लेलकै। के है ऊ? कतऽ से आयल है? आसमान में है या धरती में रहे, ओकरा ढूंढ ढूंढ के मारबै। चल। टकला भाव, हम तो सुनलिए कि उ फायर है। फायर रहे चाहे वायर रहे, ई टकला के चेक पोस्ट पर से ये गो लकड़ी नहीं पास होई देबी। चल जल्दी। तो पुष्पा भाव, जल्दी काटो, नहीं तो उ टकला हुआ ने टकला से चला। ए, पुष्पा राज के एक गाड़ी झुकल नहीं। पुष्पा भाव, आयो वो टकला। आओ दे, पुष्पा के एकरो गाड़ी झुकल नहीं आने झुकी। ओए पुष्पा, तू ई बहुत गलत काम कर रहल छै गाछी के काटि कऽ, बुझली? पुष्पा नाम समझ के फ्लावर नहीं समझी तऽ कथी समझी? फायर कुछो नहीं छै। तो ओहो हमरा आगू गाछी कटनाइ छोड़ि दही, स्मगलिंग करनाइ छोड़ि दही, नहि तऽ बहुत बुरा हाल होतो। ए टकला एसपी, आइ हम सिमर के स्मगलिंग कर छियै, काल्हि भरि हम चंदन के स्मगलिंग करबै, पूरा वर्ल्ड में अपन एम्पायर फैलेबै। आँय? ए पुष्पा। ए पुष्पा समझ कथी फ्लावर समझली कि फायर छी हम, फायर। बस आ फायर न आ वर्ल्ड फायर छै। ए चुप, तोरा पुष्पा के एहि पार जे गर्दन घुमल हो ने, सीधा एहि पार घुमा देबो 360 डिग्री में, बुझ रखे। ई सब छोड़, निकल। ए चला, पकड़ ल चल। ए पुष्पा नाम समझ के फ्लावर समझली कि तोरा सन सन एसपी कते एलै कते गेलै। चल काल्हि भेटै छी। ए पुष्पा सुन, काल्हि पार्टी चलते, पार्टी। कैला रे, पार्टी दै छी, चलू। चले।